कते बार दे हमरा तऽ पतो अरे नहि है। 5 बार 2 बेर भेलै हँ पतो नहि और चीज पता छ ना। तऽ शादी थोड़ा करने छी, हमरा पता रहल। हाँ, आ ककरो इज्जत के साथ खेल ली। हाँ, खेलने छियै। हाँ, तऽ एकर तऽ अहाँके लाज लिहाज नहि भेल? पड़ोसी अहूँ तऽ बहिने भेल, तकरा संगे मस्ती करै बहिन। छलियै, बहिन संगे। कका बहिन के बहिन बुझे है, अरे। बहिन ओकरा बुझै छै जे जकरा भाय बुझै। ओहन ओहन के कथी कहै छै पता है? फलामा जी के रे। योजना अब ओ लाख लगा के जी खींच लेबो छोड़ा जल्दी के रे आइ, बता। बाजत लाज लिहाज होइए कोनो? लफुआ लफुआ अपना लाज दोसरा के लिहाज बेटी के। होइए? हाँ, कोन मुँह लऽ कहाँ एलियै कहै लियौ? कोन ये, मूल साथ रहो। लिअ, अही मुँह लऽ कहि दिअ, बुझलियै? विक्रम कखनो झूठ नहि बजै। आइ जो विक्रम के हम चिन्है छियै। गौर से देखी, हमर बेटी। कथी के हल्ला होइ? हमर बेटी है। ये। इधर आ, इधर आ। कथी के हल्ला होई? धीरे बाजू, धीरे कतऽ बाजू। छलियै? कोन छाप की कर छलियै? अगला चिन्है छी? हम अपना संगी अच्छा लगे सुन छलियै न, मिलै लए। अगला चिन्है छी? हँ, चिन्है छी। हमरा के नहि चिन्है छै? हैं? के नहि? के नहि चिन्है मोन छै? यहाँ लफुआ रहबै तऽ के नहि चिन्हत? लोक देखो बहिन भौजी, बेटी कहै जे अहाँके इज्जत करै छी, बुझलू ने? हाँ, आ चुप, इज्जत की करै छी? सुन, तोरा और सामने एगो आर पूछै बात, छी। एखन हम चुपचाप। बात छै। कतऽ जाइ छी? हम अपना संगी एहिठाम गेल छलियै। देखली, देखली, संगी लगा छै। संगी झूठ आइ उठेबे। बाप से झूठ बजै छै, लाज नहि लगै छौ? हैं? हाँ, देखो, सब बात पता छै, ठीक छै? ई नहि बुझियौ। हमरा घर के सदस्य रहे तऽ कपारे फोड़ के मारि देल। रुक न रे, मारबै की काट के साहब, पहिले क्लियर कर दे। दूध के दूध, पानि के पानि होइ दी ना। मस्ती करके कऽ कऽ तखन अहूँ नहि मटक्का केलियै तऽ बाजत लाज नहि होइए अहाँके? हाँ। अहाँके आ की भेल? हाँ, जतेक झाड़ू लगबै छी ततेक मन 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 करै छी। एक आँखि लागल छल। भरि दिन तऽ सुतले रहै छी। हँ, भरि दिन हम आरामे करै छी, अहाँ भरि दिन कामे करै छी। एना करू ने, अहाँ झाड़ू मारि लिअ, हम आबै छी। आ ये, अहाँके मोन नहि लागि कोनो काम करैमे? हँ, सभटा काम कऽ कऽ तखन गेलहुँ कनि काल पढ़ै लेल, से अहाँ उठा देलहुँ। सबटा काम? झूठ किया बाजै छी? सबटा काम तऽ हमही केलियै। नहि, एखनो झाड़ू सभटा मारै अहाँ छलियै। केलियै? हँ हँ, बाजत तऽ लाज लिहाज यऽ ने? पूरा झाड़ू लगा कऽ जाउ ने तऽ माथा दुखायत। नहि, हम आधा झाड़ू झाड़ू नहि लगा। मारब। हँ, तऽ नहि मारब ने तऽ जखन एबै तखन अहीँके मारऽ पड़त, ठीक छै ने? रह दियौ ने देखो। ओते टाका अङ्गनामे झाड़ू मारि देलियै। आ नहि, एते एक थारीके जे खाइ छियै से बिसरि गेलियै? हँ, एक थारीके खाइ छियै। तऽ तहन की? अहीं दै छियै परसि के एक हँ, थारीके। नहि, तऽ चोर आबैया दै लेल कि माय आबैया मरलाही? एक रत्ती खाना खाइ छियै, एक थारी हँ। खाइ छियै, अहीं जकाँ हम खाइ छियै ओ दू बाप थारी। अहाँके बसे नहि यऽ ने, तऽ बाप लग जाउ। चुप रहू, बापके बाप बाप नहि करू जादा। आ ज्यादा हमरा से मुँह नहि लगाउ, ठीक छै ने? नहि तऽ हम जे नहि से बाप कऽ देब। हम तखन बिसरि जायब ननैद छी कि के छी। हमहूँ बिसरि जेबै। बाप बाप नहि करैके, बुझलियै? तऽ आबऽ दियौ बुढ़बा, बुढ़बा के कहबै। फेर ठीक छै बुढ़बा ने? बुढ़बा करै तऽ तहन की करब? की कहबै? मनसा मनसा? हँ? ससुर छी तऽ। अहाँके बाप यऽ, ठीक छै ने? अहाँ कहियौ बाबू बाबू, हमर केओ नहि यऽ। बुढ़ौराके हम कहै छी, ओ नहि बुझैए बातचीत, दिमाग आबऽ दियौ, खराब हमहूँ भेलै। कहै छी। कहियौ ने तऽ हमरा अहूँ तऽ डर बाबू यऽ? कहि सकै छी। हमरा डर यऽ? हँ, बेसी बाबू वाला भेल। भरि दिन अङ्गने अङ्गने बौआयल फिरै छियै भरि दिन। अङ्गने पता नहि अङ्गने कतऽ बौआइ जाइ छी, छियै, नहि हँ? जाइ छी। अहाँ देखै लए हँ? जाइ छियै? हम तऽ नहि जाइ छियै देखै लेल। कि अङ्गने अङ्गने जाइ छियै बौआइ लए? तऽ गाछी गाछी जाइ छियै, कतऽ जाइ छियै? नहि, अङ्गने अङ्गने जाइ छियै तऽ। तऽ हम जाइ छियै, काम से जाइ कए गो छियै ने। छौड़ा मुसा रखने छियै तकरा जाइ छियै बाबू, मिलै लेल? भौजी, सम्हारि के बाजू। मुँह सम्हारि के तऽ छौड़ा ओ मुसा ई नहि बुझियौ पकड़ै। हम अहाँके नहि पकड़ै छी, ठीक छै ने? हँ, बड़ा पकड़ै पकड़ै छी हम अहाँके। जखन काल्हि खुना जखन कोनो नीच ऊँच हेतै ने, तखन जहन हमरा लग आयब ने, तखन ताकि कऽ लोलके तोड़ब जे किछु कहै कने अहाँके मरलाही माय आ नाना सबटा याद कऽ देब। अखन बुढ़ौरो कहै छै तऽ बुढ़ौरोके समझमे नहि आबि रहल छै। बस एहने नहि। हँ, हमरा देखा तऽ दुनू के ड्रामा। हमर ड्रामा तऽ नहि देख, हम ड्रामा करै कथी बैठ के ढीला बारी कऽ रहल की छियै? करबै? नहि तऽ एक बात कहू, झाड़ू लगबै नहि छै। बाबू, ये हमरा से भौजी लड़ै छै। हमरा झाड़ू मारि देलियै, सबटा काम कऽ देलियै, कहै छै हम केलहुँ हँ। तऽ की सबटा भऽ काम गेल? हमे केलियै सबटा हँ काम घरके। कऽ कऽ हम कहलियै कि एखन झाड़ू लगा लिअ। आधा अङ्गनामे झाड़ू लगा कऽ छोड़ि देलक हन। एहि कथी कतऽ जाइ छली बार बार? हँ? की भेलै? कतऽ कतऽ जाइ जाइ छी? छी मिलै लेल? ककरा से मिलै कहलियै लेल? भौजी के कनि झाड़ू लगा ले, आधा अंगना बहरिए देलियै। तऽ कहलियै आधा जे बाहर देली, माथा नहि से दुखेतै? कतऽ जाइ लेल कतऽ पूरा जाइ बाहरी छल से पुछथुन ने। आ कहाँ जाइ पूरा छी? बहर देलियै, तैयो तऽ कचरा छै, देखे नहि जाइ छी छियै? कतऽ? हम अपन संगी लग जाइ छलियै। हँ, तऽ एना संगी लग मिलऽ दहूँ। क्या गो संगी आ तोरा? जखन काल्हि खुना जखन नाक कान कटा के एतौ ने, तऽ तखन बुझबै। दुइए गो अहाँ तऽ तीन उल्टे पुल्टे हम सोचैत उल्टे रहै पुल्टे नहि छी। सोचै नाक कान छी कटे। तऽ बेटीके सम्हारि लौ। देखै छियै केना बाजै छै। ठीके कहै छै, जर जवान छी। केने फिरै छै। जर जवान कहै बेटी छै। घर से नहि निकले होते, बुझलियै? सबके नजर रहै, बुझलियै? तू तो हम निकलै कतऽ छी। थोड़े जाइ छी, हम संगी लग जाइ छी। गाँवमे जखन निकलै छै तऽ कहो काका, तोहर बेटी आब जवान भऽ गेलै, कहिया बियाह करबा? आँय? आब जवान जहान भेला हम कनि नहि घर तऽ बियाह तियाह करब। नहि बियाह- करब। बियाह नहि ओनाही करब। छिछियाल फिरब, नहि करब। सबके बाल बच्चा हम एनाहिते अपना करत। पैर छिछिया छी ने, कहाँके पैर छिछिया छी? बुढ़ौरा जुबान के लड़ै छी। बेटी नाक छिछिया कान छियै। कटेतौ ने। कनिया, अहाँ ठीक शान्त छै ने? देखै अहाँ जे जेना जेना बजै छै तेना तऽ बुझाइ ई कुकर्मी हँ, चालि चलन के खराब। अखन नहि समझथुन, अखन हमर बात खराब लागै छै नहि हिनका। लागै छै भगवान छै, मुजमानिए बुझि जाइ छै। कोनो बात नहि, हम तऽ नहि छी भगवान, ये अहाँ तऽ छी बड़का नया नहीं हो विष्णु। तो कम से कम भौजाइयों के तो बात छियै मान। अहाँ। ठीक है, कहे हो दिन जमाना खराब है, निको निको रहे लड़की तऽ लोक दूषित रहे जे हमरा फलाना लोक है, तऽ ओना नहि है। छलै, हमरा जो कहत ने केओ बुढ़ो बुढ़ौरो के हम देखेबै। बुढ़ोरो के देखेबै। हमरा कथी देखा? हँ, बेटी के सम्हारू ने, किया ने सम्हारू। सम्हारू? बाबू सुनू ने, आबै छी। हँ? देख देख। तुरते आबि जाए, 5 मिनट। भऽ गेलै काम? खाना बनि गेलै? हँ, खबै ने गेलै सबटा, राखि देल चाहियो अहाँ लग गरम। चाहियो एते एते देखो ने। हमे तऽ सबटा केलियै। सबटा केलियै हँ, रोग ने। अरे हिस्सी कर हम के रोग देता, भऽ हम जायत, मुँह हम के के देता। बर्जर भी करत। अहीं के गिर जायत। जुग आ जमाना, जल्दी आबि जाए, जुग जमाना खराब है। जुग जमाना खराब है। एखन बेटी के पकड़ल तऽ नहि ने भेलन। तऽ की कहिया, जवान जहाने कथी कहियो? नहि तऽ ओ जे कहै छनि सबटा कऽ देथिन। ये एक तऽ सखिए सहेली लग न जाए है, कतौ आरो नहि जाए। देखल जाइ छथिन, कतऽ जाइ छै, नहि जाइ छनि। दे, आब हम पीछा करियो। करथिन नहि तऽ बाप छथिन कि फर्ज नहि निभेथिन? हँ, हम कनिया मनिया छियौ ने, बाहर निकलै छियै तऽ निकलै ये छथिन। हम सब जगह खबर रखै छी, कतऽ उठे है, कतऽ बैठे है, सब हँ, हमरा एना ही पता खबर रहै। राखो, खबर बुझलियै? राखते राखते मे एहन खबर दोसर के बेटी जकाँ नहि है कि हँ, उड़ी ढड़ी नहि, भऽ हिनकर जेतै। बेटी तऽ बड़ नीक छनि। हँ, किछु कहै छै तऽ हमर बात नहि मानै, अथी नहि करै। बात नहि माने, ओ बच्चे से रहसल। ओ तऽ मनसा फोन करियै तऽ मनसा करैत रहैया सबके लेल। हम अथी छियै, कनि कनि आराम नहि होइए घरमे जहिया से घर हँ, एलहुँ, आब काम अहाँके करैत जे है करैत ने करैत कथी करैत मरि कहै गेलहुँ। दीर्घ नींद नहि लागि जाइ, तना चल चला। नहि, हमरा तऽ नहि भेटी, हम तऽ नहि चल चलायब। ये जब माय बाप नहि है ओकरा, बुझै छियै, माय नहि है, बाप एगो है, तऽ अहें ने सब कुछ करबै, डाँटबो हे दबाबो करबै। हमर नाम नहि लगाबू, ठीक छै ने? अखन हिनका सामने हम कहलियै जे बेटीके चढ़ा कऽ तऽ हम नहि करियै, हम नहि करियै। रे खास करके तोड़ देल डंटा से। हँ, से नहि भेलै? हँ। हँ, अहाँके लगे नगरी लोली बना दिए। नंगरी लुल्ही बना दिअ हमरा से। बहस आबै छै करता बीच लड़ै हमरा के लग। लेल। हमरा से मनसा लऽ जायत से नहि लऽ जाइए अपना कतऽ? संगे। एतऽ हमरा पैसे दिल्ली नहि यऽ। फैशन मे हँ? रहब। जे रहब ने, अपन जे बेटी छिछियाइए ककरा से मिलै लए जाइए, नहि मिलै कते लए जाइए, समझाबू कतऽ जाइए, नहि अब जाइए। जर जवान है। आ हम की ऐसा छियै? फैशन हम की छियै? बूढ़ सूढ़ जर जवान छै, जर हँ, तऽ जवान वएह छै। सोचियौ, अहाँ नहि करै छलियै जवानी की मे? नहि, नहि करै नहि करै छलियै। छलियै। हम नहि करै छलियै, हमर माय बाप नहि छलै, हमरा चाप चढ़ा कऽ मारि दैत हमर माय बाप। तऽ चाप चढ़ा के तऽ मारै ला चाहै छै, लेकिन छोड़िया बात खामा बात कहाँ माने है? की करियै तऽ? दिमाग खराब केने छै दुनू हम बाप दिमाग बेटी। खराब- हमर तऽ कनिका दिमाग कोन अपने सुतल खराब जाइ छै से नहि, पढ़नाइ सुतनाइ होइया भरि दिन खाली हमरा तऽ कोनो एते काम बोझ करैत है रही। सर पर, सब रंग के सोचे पड़े। हँ, की सोचै छथिन? अहाँ खाली खेनाइ खाय के काम केनाइ है, हँ, बस बस एतबे। भऽ गेलै। हमर जे घर पर कमा कमा के जे भेजैया, हँ, एक से एक देखै छै, से रुपैआ नहि। ओरियाबै छी कि हम बेटी के धूमधाम से बियाह करब। धूमधाम से बियाह करब। आ ई हरदम क्राइ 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 हँ करे। हम ठीक छियै ने काले करब तऽ ठीक छै, हुनका सबके हम सबटा देखेबनि, ठीक छै ने? लालू काका के बेटी के जे छै ने ई हंसला खाना तऽ मस्त की? खाना मस्त छ, तोहर बेटियो के जवानी मस्त छ हौ। कथी लागिए रे? हैं? कथी मस्त छ? बोले कथी? बोले सर भयो। बड शरम होइ छ, लेकिन जे छै पानि जे छै ने ऊपर चलि गेल छै। अरे, ककरा से बात करै छी, पता हो ककरा से बात करै छी? हम बुझै छियै तोहर बात, बुझल, बुझै छियै सब बात। बुझै छियै। तोहर बेटी कतऽ छै? कहाँ छै तोहर बेटी, कहाँ छै? घूमे गेलै। घूमे नहि गेला, छौड़ा साथे जे छै ने नैन मटक्का करै रे छै। छोरा, फेर हमर हाथ उठ जेतौ, बुझलियै रे? तमीज से बाजल कर, ककरा बेटी के बारे में कहै छी बाल हो। उठाबऽ हमरा पर हाथ, बुझलक? हमहूँ बुझबै जे छै सपना समझ कऽ हम बिसरि गेलियै। लाज शरम नहि होइ छ? हैं? बेटी जन्मा लै छ आ छोड़ि दै रे छ। बड बजले, बड बजले। की कहले बोलले? कि जाइ छै। ककरो छियै, कथी के छियै ई खड़बड़ खड़बड़? देखै तू छोरा खड़बड़ अनसर खड़बड़ कथी बजे हेतै? जे से बजे। कहाँ ये, कहाँ ये, कहाँ बाहर ये? गेलै हन। घूमे लए गेलै। बाहर गेलै हन। बाहर गेलै? कहाँ गेलै बाहर? अरे, ओकरा कोनो सहेली से कहलकै मिले जाइ छै। सहेली नहि, सहेला, बुझलियै? देखै छियै, सहेला छौड़ा के साथ में बड़की गाछी में जे छै ने ऊपर नीचा करै छला, चोच में चोच लगबै अरे छला। चिड़ै छै हमरा बेटी के, चिड़ै छै भाइ। नहि, हम बाहर के छियै, विदेश के छियै, हम विदेश के छियै, हम बताउ, नहि चिन्है हम छियै। तऽ कहलियै नहि, किछु कहलियै नहि। हम कथी कहबै, हम कथी कहबै? हम मस्ती लै छलहुँ, छौड़ा साथे छलियै हम, छौड़ा साथे तहन तऽ छलियै। एकरो डंडा उठा कऽ पहिले अच्छा, दगाबो। ओ दगाबो। रे। लाज रहल नहि, लोक पड़ोसी हम बहिन हमरा संगे मस्ती करै बहिन, छै। बहिन ये कका बहिन के बहिन। बहिन बुझे है। बहिन ओकरा बुझै छै जे जकरा भाय बुझै। ओहन ओहन के कथी कहै छै पता है? फल्ला माझी के रे। योज ने अब ओ लाख लगा के खींच लेबो छोरा, बुझलियै कि नहि? हैं? बता। लाज लाज लिहाज होइए कोनो? लफुआ लफुआ अपना लाज दोसरा के लिहाज बेटी के होइए? हाँ? की कोन कहू? मुँह लऽ कहाँ एलियै कहै लियौ? कोन ये, मूल शांत रहू। लिअ, अही मुँह लऽ कहि दिअ, बुझलियै? विक्रम कखनो झूठ नहि बजै। आइ जो विक्रम के हम चिन्है छियै। अहाँ गौर से देखी, हमर बेटी, कथी के हल्ला होइ छै? हमर बेटी के। गे, इधर आ, इधर आ। कथी के हल्ला होइ? धीरे बाजू, धीरे कतऽ बाजू। छलियै? कोन छौड़ा संग की करै छलियै? अगला चिन्है छी? हम अपना संगी अच्छा लगे सुन छै न, घुमै लए। अगला चिन्है छी? हँ, चिन्है छी। हमरा के नहि चिन्है छै? हैं? के नहि? के नहि चिन्है छै मोन हमरा? वहाँ लफुआ रहबै तऽ के नहि चिन्हत? लोक देखो बहिन जी, बेटी कहै जे हम अहाँके नहि इज्जत अथी करै छी, बुझलू ने? हाँ? आ चुप, इज्जत की करै छी? सुन, तोरा अहाँ सामने एगो पूछै छी, आइ चुप। बात छै। कतऽ जाइ छी? हम अपना संगी एहिठाम गेल छलियै। देखली, देखली, संगी लग छै। संगी लग। झूठ आइ उठेबे। बाप से झूठ बजै छै, लाज नहि लगै छै? हैं? हाँ? देखो, सब बात पता छै, ठीक छै? इने बुझियौ। हमरा घर के सदस्य रहितै तऽ कपारे फोड़ के मारि। यौ, जहन अहूँ जहन नहि मटक्का खेबै के तऽ कट तक वहाँ। ये छौड़ा ककरा बहिन के बहिन बुझे लफुआ लफंगा है। बाबू, ई छौड़ा एक नंबर के फराक एहने छै। एहने एहने के झूठ। ई छौड़ा एक नंबर के लफुआ है। देखू ओ गांजा पी के भूत रहा छै। तू आ दोसरा के ए पहिले बेटी के सम्हार। हम तऽ गाजा पी के तुल रहै छै ने, तैयो तोरा बेटी के समझाबै लिअ, बताबै लिअ। ई छौड़ा एक नंबर के लफुआ छै, हमरा फंसबै दे लफड़ा से तऽ कहिए कहीं चुनरी घीच लेल बा हैं, कल रे। अथी खोल देल बा। जबान से मार के बोल चल के रे। जमा पूछे पूछे। काम करे तखन तऽ भगलियै कतऽ गेलियै या? हम अपना संगी लग गेल छलियै मिलै लए। संगी लगतै ई छौड़ा जे झूठ बजे है। ई छौड़ा कहै एक छै नंबर हम के फ्रॉड छै, लफुआ किछु छै। कहलक हँ? किछु कहलक हँ? ए कहियो किछु कहलक से तऽ बाजू ए ने। भौजी, मुँह कोन अहाँ यौ? सबके अहीं सबके कारण जे छै ने नहि। फँसि गेलियै, मुँह बुझलियै? पानी। तू बड़ मुँह चलाब जा, पूछे तऽ दे। 2 मिनट हमरा दे मौका। ई छौड़ा कहलकै हमरा से प्यार कर लेते, हमरा फंसबै गेलै। देखही। हमरा फंसबै है। मतलब अहाँ झूठे बाप फंसा रे, रहल छी बहिन ए, बेटी। हाँ? शांत रह गे, गप बंदर मिया, तोरे से प्रेम प्रेम कर। हमरा मान ले ई छोड़ा कहलू हो तू हे दे। ओ कहलकै। बाप के जाछू कहले आ दोसरा के कहलकै चल। अहाँ के पैसा बैसे बैसे ए, ई छौड़ा के मारू ने, हमरा के मारै ए छै? शांत रहो, शांत अते रहो। देर से मुंह में गोलगप्पा छलो, बोल ले चलो। ए कतौ मुँह में आबै छै तऽ पकने जाइ छै। ए अपन बाप के क्रिया खाइता, भौजाई के क्रिया खाइता, चल भौजाई, भौजाई के क्रिया खाइ। हमर क्रिया तऽ झूठो खा लेत बाप। तऽ बाप के क्रिया खाइता, हम हम तऽ फंसेलु। हो तऽ हमर के बाप ने तोरा एहन छौड़ी के जे छै हम सब मुतबो नहि करी देख पर, आ फालतू वाला बात सब बजै आ छै। बेसी मुँह सम्हारि कऽ बाजू। तऽ मुँहे छै ने, तऽ ठीक छै, ज्यादा हमरा से गलत लबर लबर नहि करू। हमर बेटी के तऽ ठीक छै। हमर बेटी के नहि, अहाँके बेटी बहुत नीक ये, ठीक छै। जे मुँह में आबै अहाँके से अहाँ बकल जाइ छी। बाज ने के। हाँ? बाज ने। हाँ बाबू। भागला कतऽ रे छोड़ा? हम छोड़ा से मिले छलियै। हाँ बता। लिअ। छोड़ा कोनो झूठ कहै छलै? लिअ। बाबू, हम ओकरा से प्यार करै छियै। प्यार नीक करै छै। छियै प्यार। अते देर से डरामा कथी होइ छलै तऽ? ई बुढ़ोरा कथी होइ छलै? बड़ कहै जे छलै बेटीके सम्हारऽ, बड़ खुदै छलै चारि बहुत चारि। अते देर से गाड़ी दै छलै की छोड़ा कह- के। की कहलियै? की कहलियै? हाय, चुपचाप रहू अहाँ, अहाँ चुपचाप रहू, अहूँ कोनो काम नहि छै, दूध खुआबै। ई हमरा मारि खुआबै लेल हमरा घर नहि। मारि के आबले हम अहाँ नीक लोक रहू, तखने चारि थापड़ देलियै अहाँ। ओहो, हाँ? हम नीक लोक। आ देखू बाबूजी, तोर बहिन ने हो, तोर बहिन ने हो तो। बाहर में जाब अहाँ एहन एहन बहिन आ एहन एहन बेटी के अपन काम करू गा, काम काम तऽ करि रहल छी, काम तऽ जो हमरा घर से, हमरा घर से जो। मारबो मुंह घुमा देबो चल के रे। आ तो हाथ पीला कऽ दियौ। रे तू जो जो जो। हम जाए। तू करबी आ तब ओहि छोड़ा के जे फंसबै छै आ पता हम ओकरा गाड़ी बाती के मारतियै तऽ तब पैस जेत। ओहो छोड़ा कोनो काम नहि छै, बुझल? मालूम है, मालूम है कि ई कोन हाँ, सती बाबूजी, काम सवित्री। नहि काम तऽ नहि छै। गे, अहाँ बजब जखन कहै छलहुँ हम सामान, हाँ, बता। तखन अहाँ सुनै नहि छलियै। हम कहै छलियै हमर बेटी बड़ नीक है, बड़ नीक है। आब भौजी भौजी करै लए ने, हाँ, कतेक लड़ि कऽ गेल रहियै अखने ये दुपहरियामे से बिसरि गेलै? कोन मुँह लऽ कऽ एलियै? हाँ, जो से छल तऽ जान मोर खा आगे, लिअ। आ बार बार जे आइ कहै छलियै- किया ने कहलियै? हाँ? बार बार जे कहै छलियै सहेली से मिले जाइ छी, इएह सहेली छलौ। हम तऽ ओकरे छोड़ा से मिले लए जाइ छलियै। देखियौ झूठ झूठ। कहाँ के छोड़ा? छलियै हम लोग? के छोड़ा है? चंदनमा छै। बता। लो, घर के पीछा में छै चंदनमा। सार चंदनमा आई बताओ तो गांव में ठेकेदारी करे है आ हमरा गई शरम नहीं होलो ककरो बेटी पुतोह बनल गलत नजर आई। बाबू, हम ओकरा से प्यार करै छी, ओकरा बिना हम नहि जी सकै प्यार छी। के भूत छलै, स्वाद प्यार के भूत स्वाद छलै। हम ओकरा बिना नहि रहि सकै छी। तऽ तू जे कहै छली कि बार बार हम घूमे जाइ छी तऽ वएह चंदन में सब जाइ छली? हाँ, ओकरे से मिले लए जाइ छी। बताबा मिरही ना जाइ छी ऊँच नीच नहि ने केला आई। की सब बात छलियै? किछु आओर बात यऽ? पुछियौ, हमरा तऽ शर्म अबैया। कहियौ। पुछियौ। आइए की कतऽ मिलै छलियै, की सब करै छलियै? गाछी मे मिलै छलियै। मिलै छलियै कि आओर कोनो बात छै आगू? मिलत होतै। और चुप चुप। ओहि गाछी में हम पूछै छियै। आओर कोनो बात यऽ आगा? नहि छी। नहि छी। आब बड़ घर खुश। से, हाँ, तऽ घर से नहि निकलल रहथिन, ठीक छै? हाथ पैर तोड़ि कऽ हाथ घरमे भागि हाथ नहि गोर बाबू, हाथ गोर हमरा से बान्हि बियाह के। करा दियौ। देखै छियै, देखै छियै एकर चालि कि हम तऽ कहै छियै तू एखन बच्चे छै, बच्चे छै। जते रहसा बसा के माय नहि छलो, एगो बाप छलो, जते लाड प्यार दुलार देलही आ अते निकलला तू करबी। बाबू, अपने पसंद से बियाह करब। देखै छियै छोरी के चाही अपने पसंद ये, उएह छोरा हाथ पैर पसंद तोड़ि छलो। कऽ घरमे बैसा देथिन, ठीक हम छै? सोचल कि बढ़िया धूमधाम से बियाह करबै बेटी के, धूमधाम से बियाह करबै। ओ छोरा करे हौ? हाँ। कते शौक से कहे हौ, शर्म होइए? लगू ने माथा पर चढ़ेने छथिन, शरम कथी के? ने हिनके शरम होइ छनि, ने बेटिए के हम शरम होइ कसम खेने छियै जे मरे के साथे। छनि। ए तऽ बाप का हँ तऽ जिए मरे के कसम खेने छै ने, बोला छोरा। मनसा सुन। बोला आ दुन्नू के काटि दै छौ, मरे के कसम पूरा कऽ देबै, बुझली ने? फोन कर, फोन कर छोरा के, बोला, फोन कर के। आब कहो जे की करथिन? हाँ? की करबै? आबे दियौ। बियाह करेथिन ओकरा सब? की करबै? आबे दियौ बेटा छोरा। जे पुछतन तऽ की जवाब देथिन? अरे कहबै बहिने नहि छल हमरा, बेटिए नहि छल, अहूँ बुझला कि हमरा ननद अरे नहि छल। हमरा एखन पहिले ही कहै छलै नहि, एखन तऽ एक बेर बेटो के पूछि लेतौ। की भेलौ? आबै छी। आबै छै ये कन्या जाओ वहाँ पर आबे दे छोरा के पता नहीं कोन काज भऽ गेलै ओकरा। कहै छै जहिया मिले के रहे गाछीमे आबै लए कर की लगत काल्हि तऽ मिलके नहीं हमरा तऽ सुनही ने की हम तोरा तऽ कहि देलियै अपना बाबूके कथी लए कहि देलियै तू हमरासँ प्यार करै छै हम कहि तऽ प्यार करै छै तऽ झूठोरा पिटबही तऽ हमर बाबू आबि कऽ छौड़ा छै ने ओ हमर दोस्त ओ छौड़ा आबि कऽ लुक्खा कहि देलकै हमरा ओकरे घरमे फंसा देती नहीं तऽ ककरो आपके नाम बाज देती ओकरा फँसेलियै लेकिन बाबू कहलकै तऽ बाबू तऽ कसम पसंद खाइ करे हमर चंदनवा तऽ पसंद भी करे अरे से तऽ हम बनाउ बढ़िया से काका। पहचान पर मरा शर्म नहि भेलो रे शर्म नहि भेलो बातो तऽ बतैयो कथी लए मार रहल छी बहिने नहि भेलो रे लुक्खा आबि कऽ तऽ सबटा बहिने कहि तऽ मानै देलकै छियै बहिने मानै छी तऽ प्यार मोहब्बत चुचू में कर छै बहिन हो बता बता ककरो इज्जत प्रतिष्ठा के कुछ कऽ देबी तऽ भाई बहिन प्यार करे अलग वाला प्यार के उ सब शर्म नहीं नीचा भाई उच्चा वाला बहिन। कुछो प्यार नहीं करे छी हम दुनू अरे ई की कहली छौड़ा झूठ बाजैए देखै छ अहाँ कन्या देखबै छै हँ अरे ओ लुक्खा छौ ने देखियौ छौड़ा नाटक। भंडा फोड़ि देलकै नाटक। तू झूठ किया बाजै तऽ तोरा लए फँस जियौ की कहै है लगाबू ठीक छै ने लगाबू आप की करियो काटि के गाड़ि दियौ दुनू के हाय अइयो अहाँ एक बेर सोचलियै ने हँ हम कथी सोचिए लड़का तो लाज नहीं तो लाज बुलावे सोचै 10 गो लड़की तऽ ई चलि एल तऽ एकर गलती ने हम कथी देख छै अहाँ लाउ हम बुझि गेलियै ड्रामा छोड़ा लाउ जे काम करे के से हम फाइनले कऽ दै छियै सब तोर भाई बहिन वाला लव हे निकालि दै छियै झूठ कम बाजल कर समझ नहीं मतलब तू जान बुझ शांत के रहना, आबै शांत छी रहना। कि हमरा साथ शादी हो जाए ये दबत नहीं कि घर में हाँ हम तोरा से शादी प्यार हो। करै छी गली बुझी भाई बहिन बियाह केला कर पकड़ दियौ सबटा अहाँ सब शर्म नहीं लगे भाई से बियाह कर के तोरा शरम भेलो? तोरा शरम भेलो? शरम तऽ हमरा आरके आदमी होइया हमरा आरके होइया शरम समझ में करे तो शादी करा दे शादी होइए है से गाँव के रूल नहीं पता हो छौड़ी कहि देलकै तऽ बुझी भऽ गेलियै ऐसन छोरी के तो 4 लाख मांगे के चाही देख छक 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 हमरा तऽ मोन करै सीधा पिए शान्ते रहू, शान्ते रहू। गुटखा निकालि निकालू के तो घर से गुटखा फाड़ लिया कोई हमरा घर पे तो 5 रुपया दे दिए फिर के बता। आवे है 5 रुपया गुटखा इहे लड़का चलो गुटखा खाए वाला दारू पिए वाला सिगरेट पिए वाला लेकिन तो खुश होए के चाहे खर्चा वाला लड़का है पैसा रहे तब नहीं खर्चा करे आदमी कितने बार दे हमरा तो पतो अरे नहीं 5 बार 2 बेर भेलै हँ पतो नहीं और चीज पता छ ना तो शादी तो ना करनी छै हमरा पता रहा हाँ आ ककरो इज्जत के साथ खेल ली हाँ खेलने छियै की बाजै छी रे ये अभियो तो नहीं। जानत रहो नहीं थी गाछी में तो नहीं ना हो तो चल हाँ जाओ सीधे बुझबै जो। मरि गेल नहि भाय यऽ नहि बाप यऽ नहि बाप कोई नहीं हो। केओ नहि बाप के गोर लागले मिलबे चल मिलबे कहियो गोर तो रुक गेले बाहर में चल